कहलियै एखन खाय लए आयत तऽ दियौ ने। घुरी घुरी खाली खैबे करै छियै। देखियौ भूख लगतै तऽ खतै ने लोक। 2 मटर तऽ खाइए लेलियै भोरे से, आब कते खैबै? एना किया बजै छी, एना बजै छी अहाँ जेनाकि अहीं हमर सास रही, हम अहाँके पुतोह रही तेना। अहाँके लाज नहि लगैया एको रत्ती? लाज कथी के? हम चोरी केने छी ककरो घर में? ककरो घर में चोरी कऽ देलियै जे हमरा लाज होयत? घर में बेटा पुतोह होय आ लाजो नहि लगे है जे बाल बच्चा पैदा करबै छी। हे भगवान, ई अपना हाथ के बात छी। ई तऽ दाता दिन कर एते दिन बाद छौड़ा के मंगला के बाद एते दिन पर दोसर हमरा एको पोछू देला ना, तऽ एकरा हम की करतियै? हाँ तो दवाई बीरो खा लेती रहा, सफैया करवा लेती रहा। बाप रे, भगवान के मर्जी के सामने दवाई बीरो किछु नहीं कहत। पुतोह के होबला छलै जे लोग दूस के हमरा की करे? कोई बात नहीं, पुतोहो के हेतै हमरो हेत। तऽ नीक कहत आदमी सब अहाँ। लोग हंसा वाला की करतै? हंसा वाला तऽ नीको में हंसै छी, बेजायो में हंसै छी। ओना नहीं करू, किछु खाय लए देब तऽ दियौ, नहीं बनेने छी तऽ बनाउ। बना नहीं छै अभी खाना उना बनबै छी तऽ खा ले। भरि दिन खाली खैबै भर थरिया के आ पेट लेके घूमैत रहबै। कतऽ जाइ छियै? आब तऽ इहे महीना छै, कतौ नहि जाइ छियै। आ कहै छी भर अंगना घूमैत रहै छियै, भर गाँव घूमैत रहै छियै, आब कतौ नहि जाइ छियै। उ चाची सब अहाँके दूसत रहै कि सास के बाल बच्चा वाला माना नहीं करै छियै। आँय टीम पूरा लू ना क्रिकेट मैच वाला सबसे अच्छा रहत। तऽ अपना हाथ के साले पैदा करैत रहम बाल बच्चा। अपना हाथ के बात छी। अब भऽ गेलै तऽ की करियै? तऽ एको अथी सोचतियै है ना की कहत बेटा? अब भऽ गेलै तऽ एकरा नीक जकाँ हुअ दियौ। हुअ दियौ, हुअ दो करैत। अहूँ सबके एगो टहल टिकोला करऽ वाला भऽ जायत। की ए हम अपने कर लेब जाके ओकर हुनका आशा रखू। भानस करू, हम बाड़ी में छी, खाय ला दियौ हमरा। बेरी बेरी भूखे लगैया, नीक नीक चटक फटक खाय मन होइया। ए एते इमली केला ने कीन के लियाबै छी आ खाइत रहम बाड़ी में जाके। की भेलै? देखने छियै माय के। बाप रे बाप, के तोरा लाज विचार नहीं करती होई हो? बूढ़ भेल जाइ छै, नाक लागल जाइ हो। एहि उम्र में तोरा बच्चा लेना जरूरी रही हो। बुढ़ारी में जते गिधारी करेला। हे भगवान, अपना हाथ के बात छै जे हम लीतियै या नहीं लीतियै। रे बौआ भऽ गेलै तऽ की करियै? हम गाँव घर के लोग सब हमरा चले नहीं दै है। थू थू करे रे मंगला, तोर माय के बुढ़ारी में पेट में बच्चा हो, बूढ़ो में तोर माय बच्चा ले हो, बूढ़े बूढ़े बियाह हो। बेर बात हमरा कोई सब तारे मारे से चले नहीं दै है। हिनका बच्चा लेके अहाँ खेलाबैत रहब अगने अगने जा जा के आ तेल मालिश हम करे। कहां से हमरा सबके धिया पुता होय के चाहिए? हमरा कन्या के बच्चा होय के चाहिए। हम अपने सब किछ क लेब। एते भारी लगै छियो रे आबा वाला छोट भाई बहिन होतौ तऽ टहल टिकोला तोरे सबके कह देतौ कि हमरा कह देतै। हमरा तऽ 4 दिन के जिंदगी है, 2-4 साल में मरि जायब। तोरे सब ओकरा देख रेख करबही ना। आब भऽ गेलै तऽ की करबै? भगवान के देन छलै। एते दिन बाद एते दिन किछु नहि भेलै तोरा भेला के बाद। आ देखी एहि बुढ़ारी में हमरा पेट भऽ गेलै। आब छौड़ा छै कि छौड़ी छै, जा दोसर के कोख में अयतौ से नहि होइ छौ। हमर बेटा के बियाह दान भऽ गेलै, एतऽ चलि एलै हमरा कोख में। कोनो बात नहीं छै, अतै तऽ कोनो बात नहीं छै। जाय दही, भगवान के लीला छी बेटा, की करबै? भगवान के लीला सबटा तोहर एकर नाम हो, तू जते ना करै छी तबिए होय एकर। हमरा कोनो शौक छल रे बेटा जे एहि उम्र में हमरा धिया पुता लाजे कि हमरो टोल पड़ोस में नहीं निकलै छी। जे जानि गेलै से सब सबके मुँह मुँही कहै छै जे ललिया के ससुराल गेलै तऽ ससुराल में सबके मेहमान सुनै छी कि अहाँके माय के पेट में बच्चा है। मेहमान सुनै छी अहाँके माय के पेट में बच्चा है। जे हमरा बुच्ची के पेट में बच्चे नहीं भेलै, देखियौ ओकर माय के पेट में बच्चा है। सब दिन सब ससुरालो में हमरा चले दै है। अब ओकरा जहिया लिखल हेतै तहिये ने होतै। हमरा लिखल चली एते दिन बाद तो जन्म लेलियै तकरा देखी 20 22 साल 24 साल बाद फेर या भऽ गेलै। की करियै? अपने हाथ के बात छै जे काल्हि हम बाड़ी में जाइ छी, हमरा खाय सब अपने हाथ में रहै छै। औरत समझलियै ने, खाय ला दियौ ना, हमरा मन केना दुन होइया। दूध मन दऽ देब, गरम गरम दऽ दै छी, खा ले। हमरा से न देल, हम कह दै छी पहिले अहाँ जाके दियौ गा। सब रह, सब घर में कुछ चल रह मौगी सब घर में रहे, मारदा बाद एते हॉर्लिक्स दूध घोल के पिए जो पड़ल रह जेनाहिते रहतै तेनाहिते। जाइ छियै लालिका। ये ये भौजी रुकू रुकू। की यौ ठीक छी ना कारी बुआ? एगो हां बढ़िया छी। एगो बात बुझलियै? की कहू ना? एगो लाल काकी जे छै, हां, एक तऽ बेटी पुतोह वाला भऽ गेलै हन। अच्छा। आ ई बुढ़ारी में आब के जे बच्चा जन्माबै छै शोभा दै छै? अहें बताउ। देखियौ ई केना शोभा दै छै से कहू। आ सुनै में आयल हन कि पेट में बच्चा छै। आ बताउ ई बूढ़ सूढ़ जबकि ओकरा पुतोह के होबाक चाही। हाँ। ओकरा है, हमरा बड़ा शरम भेल, अजीब लगल। आ जब हम हमर दोस्ते है उ मंगला, ओकरे माय के एना हमरो कहैत रहे कि तोरा दोस्त के जे माय के एना एना होय बुढ़ारी में, हमरा बड़ खराब लगे। आ मंगला के खराब लगे है कि नहीं से नहीं पता। देखियौ भेबे केलै तऽ हुनका बहुत डॉक्टरी इलाज चलै छै। हाँ, अपन अथी करवा ले, साफ करवा ले तऽ अथी नहि तऽ दवाइ तवाइ ऑपरेशन करवा ली, ऑपरेशन नहि करवा लेतै। आ ई तऽ बुढ़ारी में घिढारी ककरो नहि नीक लागै छै, लेकिन की कहै छै आदमी के जहन अपना नीक लगै छै तऽ समाजक लोक की कहै, समाजक लोक तऽ थुए थू करै है कि ने। तऽ सुन अहाँके दोष अछि ने मंगला बौआ, आ हमरो सबके देवरे लगथिन तऽ कहबै बौआ मिठाई दिअ। हाँ एहने मजाक करबै तऽ ओकरा अथी लगतै। सुनू ने बेटा हेतै तऽ बेटा के वाला मिठाई खिएतै, नहि तऽ आब कहबै भाय हाथ कि बहिन हाथ तऽ ओकरे मिठाई बाँटू। कहबै आबे वाला हो भाई मिठाई खिया, तब देखबै ओकर रिएक्शन। हमहूँ जाइ छियै सुनू ने हुनके घर जाइ छियै। हाँ हमर नाम नहि कहबै। नहि अहाँके नाम केना कहबै, बड़ अहाँ चुगलियो में नाम रहै है। अयो मंगला बौआ, हाँ की सुनलहुँ हँ की? अयो सुनै छी कि घरमे हमरा के बच्चा होवला है? हाँ होय वाला है। आब ई बताउ एहि उम्रमे एना हेतै तऽ बताउ जे समाजमे की फील हेतै? तो कथी करी, ओकरा रोक दियै? ओकर मर्जी है, ओकर इच्छा है। बताओ आब ई बताओ हमरो घरवाली है, कल हमरो घरवाली अगर कहते जे ना बात है हमरो उम्र में बच्चा चाहिए। हाँ तो अहाँ जन्माओ ना, अहाँ के कोई रोकने है कि कोई बांधने है? अहाँ के मन करे तो 10 गो 12 गो बच्चा जन्माओ। ई कोनो बात भेलै एहि उम्र में बच्चा? अब देखियो हम अपना माय के एते समझाबै छियै, ओ समझे के कोशिशे नहीं करे है। एते बात कहै छियै, दबारै छियै जे बूढ़ भऽ गेलै, बूढ़े बूढ़े बच्चा बिये भी, तब नहीं माने तो हम की करे, मार दिए पीट दिए? मार पीट वाला बात नहीं छै। समाज में अहाँ के जैसे कलंक भऽ गेलै, बताओ कि बुढ़ारी में बच्चा जुर्म न भऽ गेलै, तब हम की करिए, की करू पहले बताओ ना। की करी समझेबै नै एहि तरह के बात जैसे कि गलत काम कर रहल छी। अब समझे से वापस चल जेतै बच्चा, कोनो हवा है जे अथी कांटा भगबै हवा निकल जेतै पेट से। हमरो सबके डर है, समाजो के डर छै। आइ काल्हि हमरो सबके जेना जे करे लगे मान के चलू परिवार बड़ा दिक्कत भऽ जेतै ने। दिक्कत भऽ जेतै, जाउ अहाँ कऽ लेब कऽ। ठीक छै जाउ। अंगनामे केओ नहि छै कनिया? की भेल? गोर लागै छै। खुश रहू, बैसू। आ दीदी कतऽ छथिन? बाड़ी दिसन गेलखिन। बाड़ी दिसन? हाँ। आइए कनिया बैसू, एगो बात कहै लए एली हन। कहू तऽ ई नीक लागैया अहाँ सबके? कथी नीक लगतै हमरा? कथी लागली कहै लए? जाउ ने हमर सास के कहबै आ सुनेबै हुनका। हुनका लाज नहि लगतै हमरा कथी के लाज? केना नहि कहब से कहू, अहाँ तऽ समझतियै बुझतियै। बुढ़ारी में जे घिढारी केलखिन पूरा गाँव कुकरा हल्ला उठल छै जे अहाँ के बच्चा आइ होतियै तऽ कते खुशी के बात होतियै। से कहू तऽ हम मना कर दियै कि नहि जाय ना बाबू ना? आँय बाबू लग नहीं मना करबै, लेकिन कतेक रंग के चलल छै। आइ ऑपरेशन करवा देती है, ऑपरेशन करवा देती है। कहलियै माय के दवाई why खा लू, ऑपरेशन चलू करवा दै छी। आँय तऽ नहि करवाबै तऽ हमर ई में गलती छै, हुनका ना गलती छै जे लाज नहि लगै है बुढ़ापा में। आइए जे हमरा सबके सास रहते तब ठोटी दबा के मारि देती एहन सास के। कतनो तऽ सास केना ठोटी दबती है हुनका, केना ठोटी दबती है। आइए एहन सास अपन शौख, अहाँ के शौख है ने से कहू तऽ। अब चाय दियौ ने चाची, जे हमरा देते भगवान ओया होबे करतै। अहाँके तऽ हेबे करतै, बुझलियै जे जवान जोहान छी। आ ई बूढ़े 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 हुनका बियाह में नीक लागै छै? हमरा बुढ़बो के नीक लगे है, बुढ़ियो के नीक लगे, तऽ की करियै? बुढ़बो अहाँके तेहने है। बुढ़बो तऽ कम से कम अपना सोचती है जे हाँ हमर बेटा जवान या पुतोह घर में या लोक सुनतै की कहत। पोता पोती होय वाला छै से अपने जन्माबै छै, से नहि सोचे ओकर। देखियौ तऽ लाजे नहीं लगे जेथिन ना खाथिन ना बाड़ी में। संस्कार के हीन लोक के कहबै तऽ लाज लगतै अपने। थूक देबै अहाँ लोया लोया, तकर बाद शरम होतै, बुझलियै? नहि तऽ नहि होतै शरम। हमरा सबके रहती है ना तऽ हम तऽ की कहबो, ठोटी पर ला दगा सीधे मरवा देती एहन सास के। एहन सास चाही जे कहतै बूढ़े बूढ़े बियाह बा बाड़ी में जाउ ना कहबै चार गो आशीर्वाद लाज लगा देबै कनी। हमरा डर है की से कहू ना, राज में बसल छी, लाज लगा देबै कनी से अइले हमरा सुनबे ला। रे रे मंगला दोस्त, ए बाप रे हाथ ला हाथ ला। की बात हमरा खुशी तोरो बतेबो तो खुशी लगता, खुशी होबा के चाहिए। मिठाई खिया कथी के? कथी के? अरे तोरा घर में भाई चाहे बहिन आवे वाला हो से पता हो? एकेटा बात तू सब रटै छै, रटै वाला बात। हमरा तो बड़ा आश्चर्य लगल कि एहन बुढ़ारी में आबि के तोर माय बाप पता नहीं कोन रासलीला केलको। और तोरा सबके कोनो काम काज नहीं हो? काम काज नहीं, लेकिन टेंशन ये सब देखे जाइ छी कि केकरा पेट में बच्चा है। अरे ओइ ला नहीं, अब मान ले यह अब देखाव से की होते, हमरो बाप माय कहते कि हमहू जन्म आब। हां त कोना तमे के रोक ठोक? शर्म होई तोरा माय के, शर्म न होई अपना माय के जन्मा ले तो तोरा बाप के कहते कहीं शर्म होई बोले। समझे कोन माय करते बाप करो सब करते त किया नहीं करते? मतलब यह चाहे छी कि सब करे। हां सब करे, जनसंख्या बढ़त रहत। हम उ नहीं चाहे, हम चाहे छी दोस्त है, दोस्त के नाते समझाबै छी my बाप के समझेती कि अब आ देखिए तू बियाह केने छी आ तोरा बच्चा नहीं भेलो, तोरा जहां बच्चा होबाक चाही तहां तोरा my के बच्चा होइयो। अब बता अपना नहीं जन्मा होय जे my बाप करे। शर्म कर रे शर्म। हमें शर्म के कौन सी बात है? शर्म के कौन सी बात है? अच्छा नहीं शर्म तो मिठाई खिलाता, चल अभी मिठाई खिलाता। मिठाई हम किया खियाई? तो सएह बुझिए के मतलब हमरा तो लगल तोरे तोरे तोरा शर्म होयो, लेकिन ऊपरक मन से ना बजै छै नै। हां त हम की करू? हम एहि दुआरे कहै छियो कि देखी हमरो में जाओ आ एना करते त नै नीक बुझाय आ तोरा जे उचित बुझाय से कर, आ हमरा दे से कर। दोस्त के नाते बतेलियो। भगवान बुढ़ारी में देला हा धिया पुता उम्र में त बड नहीं, लेकिन भर कोरा के बेटे दिया ताकि हमरा दूटा बेटा भ जाए जवानी से लेके बुढ़ारी तक। की भेलन? की बैसू ना। कथी बैसू? की भेल जे की होत? ई नीक लागै छन? आय नीक ककरा लगै छै आ नीको लागै छै? को के जाय जनमल ककरा नीक नहीं लगै छै से कहू त बड़ नीक लागै छै। त बुढ़ारी में लोग घिढारी करै छै। आइ बेटा 25-26 साल के बेटा छन, पुतोह घर में छन, पुतोह के जे बच्चा होतिहन त कते खुशी होतिहन से कहत पहिले। तब अपने बूढ़े बूढ़े बियती। आय अपना हाथ के बात छै से कहू ना। अपना हाथ के बात नहीं छै। जखने 1-2 महीना के बियाह के लिए त 4 साल बाद 4 साल तक ले अहाँ अहाँ परतर नहीं देली दिया दिन भ के कि हमार सास हमरा परतर नहीं देलक, ठोला नहीं मारलक। टोला के लोग हमरा जे मंगला छोरा जे पेट में नहीं होइत रहे त 4 साल बाद छोरा भेलै पेट में त लोग कहे कि बाँझे रहलैया, पत्थर पर दूभी जन्म लैया त लोग त किछो में नहीं भला होइत छै। देखियौ आब बुढ़ारी में हमरा जे भ गेलैया अपना हाथ के बात छै। देखथुन अपना हाथ के बात नहीं छै, भगवान के देल छै, सब बुझै छै। लेकिन जखन हिनका भेलन त 1-2 महीना के जे भेलन तभिए ने एकर सोच लेतथिन कते चलल छै। हम पुरान आदमी करबै छै, ऑपरेशन करबै छै। पुरान ख्यालात के लोग छी। जेना बड़का छोरा के जन्मेलियै तहिना हमरा किछु नहीं बुझल यऽ। हम तऽ एतबा जनै छी कि औरत के कोख में जे धिया पुता फड़ि जाइ छै भऽ जाइ छै तऽ ओकरा लोग जन्म दै छै। आब ओकरा गिराबै छै की करै छै नहीं करै छै हमरा किछु नहीं बुझल यऽ। आब भऽ गेलै तऽ एकरा रहऽ दियौ। कनिया हमहूँ नहीं सोचने रहियै जे बुढ़बा 2-4 दिन ला बाहर से आते, अब बोलते बतियाते यही कतऽ न कतऽ से हमरा पेट में बथा जेतै। मिस कॉल तऽ सारा दुआ सब दिन मारे, लेकिन कहिया नींद में हम रिसीव कऽ लेलियै। एते बड़का तौला निकलि गेलै हमरा से नहीं जानलियै। लेकिन जाय दियौ जे भेलै नीके भेलै। टोल पड़ोस के लोग कहै एगो बेटबे की एगो टकबे की हमरा बेटा मंगला के रे बेटी हो चाहे बेटा हो बुढ़ारी तकले हम जन्मा के ओकरा ला जबै भाई बहन ओकरा दऽ देबै ताकि पाछू से लाठी लऽ के दौड़तै कोनो हमरा बेटा के मारा जेतै। टोल पड़ोस के लोग जे कहन त टोल पड़ोस के लोग जे दिन मंगला छोट रहन तै दिन न कह लाठी लऽ के मारतै। आब त मंगला के अपने बेटा बेटी होय वाला हेतै हेतै त आब कोन लाठी लगा जेतै लोग मंगला के मारे ला से पहिले कहो। से पहिले नहीं ना हमरा धिया पुता भऽ गेलैया, बाद में नहीं ना भेलैया, पहिने ही ना भऽ रहल छै। त हमरो बच्चा खेलतै अंगना में ओकरो बच्चा खेलतै त नीक लागतन, पोतो पोती खेलतन आ बेटो बेटी खेलतन, बड़ नीक लागतन। देखू अहाँ के सब बात मान ली। हमरा बुझाइया कि अहाँ के जलन होइया। हमरा किया जलन हैत? हमरा ने एहन बुढ़ारी में घिढारी यहाँ करत लोग छठियार के पोता पोती होतन त ओकर रसगुल्ला बांटतै। हमारी ढीर देख के जे अथी होइ छौ जरै छौ ओकरा जरले बना दिया हो। अपना जरले बना ल लेब। अखनो अहाँ के मोन नहीं शुद्ध ये त फल मिलै है बुझलियै। बुढ़ारी में घिढारी करू बैठ बैठ के खूब क देखै छै जेने आत्मा छै तेने फल छै। ए तब एहनो फल भेटै अहाँ के, एहनो फल भेटै, एहन फल दोसर के नहीं चाही। नाक टिकटे न फिरै छी गाँव घर में सब कहै छै। देखियौ ने ललिया के बुढ़ारी में घिढारी भेलै हन जे बूढ़ो में ढीर पेट क क सुसुएल फिरै है सौंसे। हमरा बुढ़बा के ना बुढ़बा के बुढ़बा बेत लेके चलै छै, बेत बेत लेके चलै है के के चक्का न होत क देल से नहीं बुझ सकै छै ना। लेकिन तोरा सोच के रहब किछ निकल के कुछ नहीं। तोरा कहने जे 5टा बेटा है तोरा कहने के जे अच्छा एगो बात लाज लगै हो, लाज लगै हो। आब फाड़ के हम बियाह की तू बियाह के हम किया बियाह हम बिहारी में बिहारी तू कर ए हम तू कर हम कहै छी कि तू कर हमरा किया जे दिन होय वाला रहता दिन भेल आब किया है से नहीं कहै छी। हमरा बेटी पुतोह के शौख नहीं अपना बड़ शौख नहीं कहै छै चमकै छै के रारक के रारक चमका केकरा धिया पुता भेलै केकर बेटी उधार गेल छी जे देखै छै नित रहलो सैया जन्म बाइया खेलबै जन्म बाइया खेलबै अपना ला झोक ना निर्लज्जी बेशर्मी कहाँ के रहितन एहनो होइ छै। यौ की आइ भेल? तो खोजै छली। हमरा? हाँ अहाँ घरे गेल छली। हमरा घरे कथी ले? घरे गेल छली जे my जे बुढ़ारी में बच्चा लेलक ऐसे नीक लगैया बुढ़ापा उम्र में घिढारी करैया। अहाँ कनिया के जे होतिए टोल पड़ोस के लोग सब खुशी होतिए जे मंगला के बेटा हेतै कि बेटी हेतै जे हेतै आइ मिठाई बांटतिए अहाँ। तऽ बेटा बेटी के मिठाई तऽ नहीं बांटब, मिठाई बांटब अपन भाई हैत कि बहिन हैत तकर मिठाई बांटब, खुशी से खिएबै लोग के से कहू। अब की करिए हमहूँ तो बुढ़िया के समझेबे करै छै, नहीं समझे तऽ हम की करू? आँय एतेक रंग के इलाज चलै छै आ से एकरती यदि 4-5 महीना के भेलै तऽ अहाँ सब नहि बुझने होबै। ओहि समय ओ नहि बुझल। अरे हम की जाने गेलियै, बुझती है ओकर, हम की जाने कि पेट में बच्चा है कि नहीं है। जब 9 महीना के भेलै पेट जब बाहर निकललै तब हमरा सबके पता चले कि देखिए बुढ़िया के पेट में बच्चा है। लोग सब हमरा चले न दै है, ससुराल जाइ छी तो लोग दूसरे हंसै है, गाँव में जतऽ जाइ छी ततऽ गलिए कुछ सब दूसरे हंसै है। अब हम की करू? कपार फोड़ के मरि जाउ? कपार तऽ नहि फोड़ब लेकिन ई नीक लागै छै से पहिले कहू। नीक केकरा लगतै? नीक केकरा लगतै? कहलियै हन तखन हमरा से हमरा की कहै छै, हमरा आरो हेतै गे बुढ़वा हमर लाठी पर चलतै तब हम भी एबै गे। आब उल्टे सुनियौ ई नीक लागैया तऽ बियाह दियौ, नीक लगै छै तऽ कहे दियौ। की करबै ओकरा ओतने दिमाग है तऽ की करबै? दिमाग रहितै तऽ काज करतै जे की हम कऽ लेली से पहिले कहू। आ बावजूद देखियौ जे उल्टे लोक से गाल बजबै छै। कहे दियौ, कहे दियौ, कहे तऽ कहे दियौ, जाउ घर जाउ। हम तऽ जाइते छी। खाली बुढ़िया खैते हॉर्लिक्स आ दूध देइए सब कुछ ले लेके दिए। आइ माय कतऽ गेल? हम की जाने कतऽ गेल, बाड़ी में गेल होत ओखनी से कहाँ अइले? जिए देत कि नहीं जिए देत? तऽ हमरा के कथी सुनबै छियै, बुढ़िया के जाके सुनैयौ ग न। भरि गांव के लोग सब हमरा जनी जाइ छी तनी ताला मारे है, दू दू छी दू दू छी करे है। अहाँ नीक लगे होत, अहाँ के कथी माय के समझाला तऽ समझाबे नै छै, हम तऽ समझाए तऽ थेथर भऽ गेली। हमरा कथी नीक लागत? मन तऽ करे कि हम चाउर मोर खा के मर जेती। अहाँ किया मरबै? हुनका लाज नै लगे है, मरबे नै करे छै। अहाँ जाइ पति भी के हैंग होत तब ना, लाज के पैसा ढरक के पी गेल है, ढरका गेल है। हैया आ गेल सुनैयो बेलज्जी के कथी भेल? हम तू जिए देबा कि नहीं जिए देबा? हमरा आइ घर में रह देबा कि नहीं रह देबा? गांव घर में समाज में सब हमरा थू थू करे है, गांव में दूर दूर करे है, जनी जाइ छी तनी हमरा तारा मारे है। एहन ककरम करे से पहले ई दिन देखे से पहले मर जैता त बुझते कि हमरा नसीब में मैं छे छल मैटुअर बन के रहती। एहन मैं के रहने की आ बिन रहने की। बेटा भके एहन उलहन दै छै तो हमरा हमहूँ नहीं सोचने रही कि हमरा संगे भगवान तो कभी कल तोरा आरती उतारियौ से तऽ कहे हा या त मर जेतौ डूब के जहर मर खा के फांसी लगा के मर जेतौ, हमर सबके टेंशन हट जात। अरे त कह त हमही दुनू पर चल मर जाइ छी जहर मर खा के, चल नहीं रह घर में। किया मरबे? मरे के दिन में त भगवान हमर परीक्षा ल रहल छथिन तो हम भी दुनिया से चलि जाइ छियौ। नहीं कोई उलहन देते आ ना हमरा एते बड़का नाक कान कटा देलक, बूढ़ भेल जाइ है, बूढ़े बूढ़े बच्चा जन्माबै है, लोक हमरा चले दै है। लेकिन बेटा याद रखिए समय ककरो नहीं। चल उल्टे नीको कहै है तऽ लोक से लोक लड़हे लगै छै कोनो चीज के। कतऽ जाइ छथिन? एम्हरे चलू दरवाजा दिस। दरवाजा दिसन? हाँ। की कहियन गेल छलियै? हाँ। लाली काकी के अंगना बुझलखिन, बच्चा पेट में छै, पूरा गाँव घुघुआट भेल छै। हाँ से तऽ भेल छै, हमहूँ सुनने रहियै। एके जग तऽ नहि भेल छै, नहि भेल छै। हाँ से पहिले कहू। तकर बाद की कहै छै देखथुन जे गेलियै हन तऽ कहलियै हन जे ई जे पहिले 1-2 महीना के भेलन ताहि दिन ने सोच लेतै। एक रंग के डॉक्टर के इलाज छै, दुनिया जहान छै, ऑपरेशन चलल छै, ऑपरेशन छै, छै कि नहि छै? नहि जे नाक कटबै छै से नहि ने कटतन। हां ठीक तऽ कहलियै। से की कहै छै हमरा संगे एतेक लड़लै हन, कहै है बुढ़वा जब हमर लाठी पर चलत तब हम बियाह तोरा फटे हौ। वाह ई बताओ ई केते संबंध के बात भऽ गेलै से पहिले कहू। तकर बाद देखथुन जे एहन हाल छै। आइ काल्हि उचित बात ककरो कोई नहि कहना। एहि बुढ़ारी में तो हमरा कोख में ई बच्चा दऽ के कलंकित कर देला, न तऽ बेटा पुतोह के ताना सुन सुन के हमर रोआ कपैया। देवी के रह तऽ हमरा बेटा पुतोह के धिया पुता दे, तू हमरा पुतोह के होइतियै तऽ बाहर गाँव के लोगो खुश रहितियै, हमरो खुशी भेटे। आई उम्र में हमरा ई दऽ के तू हमरा जे नहीं सुने के चाही से दुनिया से लके अपना औलाद से भी सुनबै छै। भगवान अब जिए के मन नहीं करैया, लगैया ई बच्चा तू पठेने रहो हमरा कोख में ताकि हमरा ऊपर तोरा लग लके आबे। अब हमरा मन नहीं होइया जिए के, मन होइया चार बाउर का के जान दे। अब नहीं की कहै छी? माय कहाँ है? माय ओखनिए गुस्सा से कहाँ ने कहाँ गेल हम कि नहीं। देखियो पित गोस्सा पर की से कहाँ कहि देलिए। देखियो ना केहनो है त my है ना। सुनू ना चलू ना बाड़ी में देखे ला। बाड़ी में बुढ़िया बैठल है होते हवा में। चलू त आओ त। ये my का गलती कत्ता चल गेलै बुढ़िया से। My जा माय यहाँ पर आके पड़ल है। My my गे my my ये देखे ना मुंह में से फेरा निकले उजरा उजरा। ये my ये मुंह करे बुझाए देखे ना बदबू करे। बाप रे बाप बुझाए जहर खा ले लगा ये। गला उठ रहा गए। अरे